चंदन जी। प्रणाम, आप सब कैसे हैं? चंदन जी सब ठीक छथिन। एक बेर चाहब बस आत्मा एकदम भरझल मैथिली सुनल है हमरा, जहिया से हमरा पता चलल जे हम मिथिला के छी, एक बेर किछु मैथिली बजू तकर हिंदी बाजब। नहीं, हमारा मतलब वही घर है हाजीपुर में, और हाजीपुर से I think 30-40 kilometre दूर है महनार। हम हुए के रहे वाला के। भाई अहाँ आगा बढ़ि रहल छी, एकर बात एकर एकरा तऽ हमरा सबके खुशी है, लेकिन अहाँके संगे मिथिला आगा बढ़ि रहल छै। बिल्कुल। माने हमर जतेक दर्शक छथि मैक्सिमम मैथिल छथि, ओतेक खुश होइत हेताह। और एक जरूरी बात की अभी एगो बात हम कहला चाहे छी कि हमर नानी के घर है, नानी घर वो विद्यापति नगर में भेलै। वाह वाह। तो विद्यापति जे लोग जनैत होथिन, वहाँ पर कुमारी के जल ढाले जाइत होथिन जे आदमी। अब देखियौ, कतबो बम्बई में रहै छै लेकिन दिल से प्योर मैथिल छै भाई। अहाँके बहुत बहुत शुभकामना भविष्य के लेल, अहाँ खूब तरक्की करू, अहाँ पूरा मिथिला अहाँके संग। जय मिथिला। मिथिला के माटी हमरा जानो सब प्यारा, ले लो हम मिथिला में जन्म जन्म यो, ले लो हम मिथिला में जन्म।